के 10-10 लाख रुपैआ भेटलै, बेटाके बियाह केलकै, तऽ हमरा किछु देलक? आँय, न पलङ्ग देलक, न कुर्सी टेबुल देलक, न बर बिछौना देलक। अखन देने रहितियै दहेजमे एते चीज, घर हम भरने रहिती। हमरा तऽ रहरक जेना जुआरि मारैया, बुझाइया जेना तरबक लहर मगज पर चढ़ि गेल। एक रत्ती सुनै नहि है ई कनियाके बाय बाप कि किछु एकोटा एकोटा कऽ के भेजा दियै। हमरा तऽ मन होइए ने कि मौगीके तऽ ली झोटा पकड़ि के नहिरा पठा देतियै। जाइ छियै, जाले हम ओकरा नहि पटकबै ने, नहि मारबै, दशा नहि करबै, ताले सामान मिलतै ने। सएह करऽ पड़तै आब। कहाँ गेलही गे? गे मौगी, तोरा नहिरा से जे कहलियो कि आनै ला भाई बाप के आनै लगी, बोलबै लगी, की करियै ने? की करै छै? एम्हर आ, एम्हर आ, चल निकल, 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 निकल तू, निकल, निकल, निकल। की बजै छी? की बजै छी? की बजै छी गे? की बजै छी तू? की बजै छी गे? फोन नंबर बता, बता फोन नंबर तू, फोन नंबर बता तू। गोर लगै छी। गोर तोड़ के हमरा नहि, हमरा नहि कह गोर लगै छी, गोर लगै छी। बोल, बोल, सब सामान अभी मंगा तू, अभी हम सब सामान मंगबै छियौ। क्या क्या करै छी? नंबर बता। माय, हमर बाबू विराम छथिन, कतऽ से देतै? बेराम भेल छौ, कुछो भऽ जाओ, हम ठीका नहि लेने छियौ। नंबर बता। गोर लगै छै, हमरा एते रह दे, हमरा बाबू के किछु नहि छै। हम ठीका लेले छी तोर बाबू, बाप, दादा, नाना के। नंबर बता, नंबर बता, बोल नंबर, नंबर बोल, जल्दी जल्दी बोल नंबर। मैं कहै छी, कहै छी। बोल, बोल नंबर, बोल जल्दी जल्दी, नंबर बोल। 91 99। 91 99। 85 31। 85 31। 40। 40। अखनी हम गोर लगै छी, हमर बाबू विराम छै, इलाज ला पाइ नहि छै। ठीका ले ले छियौ तोर बाप के, अब भाई के हम। बोल भाई, बोल भाई, बोल भाई, बोल भाई। हाँ, हेलो। मैं गोर लगै। आवाज सुनाई दैया, आवाज बहिन के आवाज सुनाई दैया या बुढ़वा बेटिया के आवाज सुनाई दैया। दुनू बाप बेटा लगल छी फोन पर, एहिना कानत। भल मनसा के काम छै तऽ सब सामान भेज दियौ ने, तऽ एकरा एहिठाम हम झोटा पकड़ के आग लगा देब, आग। बाबू। मारि देब हम, खतमे कऽ देब। हाँ, जल्दी से भेजी, जल्दी से सब सामान। बड माया लगे बड। आ हमरा जे ठगली आय आय, से के देतै, के देतै से? आय, कहै छै सुन, सुन ले, आब सुन, आब सुन, आब सुन एकर, एकर आब सुन। आब तोरा बोल देबही कि नहीं देबही? हट, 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 चल, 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 चल। तोरा हम तो हम आग लगा के मार देबो बेटी के। जल्दी बोल तू, बोल जल्दी, कहिया देबही सब सामान? मैं गोर लगै। हट, हट, हट। कहिया देबही सब सामान? अच्छा, साल भर से इंतजार करै छी हम, आइ तक एगो फूटल कौड़ी नहीं आयल, आ सामान अहाँ भेजबै छी एक महीना में? एक महीना में लूट, एक महीना से तक बेटी के हम कथी के कथी हमरा पट्टी पड़बै छी? कथी कथी पट्टी पड़बै छी तू? आँय, एगो सामान आइ तक ले नहीं देलकै एकर बाप। ये तू पागल पागल के बुढ़िया, पागल मारे छी तू भाभी के गे। हमरा शौक नहीं है, हैं? उठू। हमरा शौक नहीं है कि हमरा बेटी पुतोह के घर में सामान रहे, दहेज मिले? ई, गे माँ, तोरा के इनको बुद्धि नहीं हो गया? तू भाभी के सामान सबके लागे मारे छी, तू दहेज के कते भूखल से तू गे बुढ़िया? और लोग सबके भेटे है कि नहीं भेटे है दहेज? गे पागल बुढ़िया, माथा के दुखबै छै तू गे। दोसर के दहेज के लागी तू अपना पुतोह के मारबही गे? तो के देते दहेज? तो दोसर कोई आके दे देते दहेज? गे, सबसे बड़का दहेज तोहर पुतोह हो। एहन संस्कारी पुतोह कतऽ से मिलतौ गे बुढ़िया तोरा गे? बड़ संस्कारी है, देखी ना कते संस्कारी है से। हे भगवान। संस्कारी कते संस्कारी छै गे, कते संस्कारी छै ई? हमरा समझाबै छै तू हमरा। एकरा तऽ माँ एकरा तऽ छोड़ बहिन। तू कथी बुझै छी गे? कथी बुझै छी गे तू? तू कथी बुझै छी गे? कथी बुझै छी गे? कथी बुझै छी गे? कथी बुझै छी गे? तोरा तऽ आँखि नहि हम आँखि नहि कऽ देबौ। बचियै की बचियै? हमरा एकटा सामान नहि देलक एकर बाप भाई हमरा। माँ शांत हो तू, हमरा देख, हमरा फेर पीछे हटतू ना त हम घर छोड़ के भाग जेबौ, तू बुझ जो। तोरा सबके रोज रोज के किच किच देखे ना हम तंग आ गेल छियौ। तंग आ गेल छै तऽ तो हिलाही ने मान के तंग आ गेल छै। के तऽ बुद्धि नहीं छौ तोरा के? कहि रहल छियौ शांत हो, सुन हमर बात तऽ सुन, कम से कम ओकर बात नहीं सुनबे ता। देख माँ, जेनाही तोहर बेटी हम छियौ तेनाही भौजियो केकरो बेटी है। तू ई बात केला नहीं समझै छी? मान भैया के तू बिना दहेज के बियाह कऽ लेलही घर में, तऽ ओहो तऽ केकरो बेटी है। काल्हि मान के चल हमरा जे विवाह करबिही तऽ हमरो तऽ दहेज कहूँ दिअ पड़लू। तब अगर तू नहीं दिए सकबिही, घरो देख लही, घरो के हिसाब से अपना एकटा घर नहीं बना सकले, अपना सबके ओनाहिते स्थिति खराब हो और तू चल दोसर के पैसा पर लोभ कर। काल्हि मान के चल हमरा तू दहेज, बिना दहेज के तू कतौ बियाह कऽ देबही तऽ तोरो बेटी के यानी कि हमरो तऽ एहने दशा करतौ हैं? हमरो तऽ काल्हि मारि देतौ जला कऽ। तू कैला नहीं समझै छी माँ? दहेज से किछु नहीं होय गे। ई तोर पुतोहु हौ, काल्हि तोरा घर के चिराग देतौ, वंश देतौ गे। एकरा से बढ़ि के दहेज तोरा दुनिया में की होतौ? तऽ गे हमरा तऽ दिमागे नहि रहै आ एते सुन बात। बुढ़िया के समझाबै तऽ समझाबे न कर छियै। हैं? पता तऽ चलि जेतौ, महिला सेल में जाके कहीं मुद्दा कऽ देलकौ तऽ बुझ जो जे घर में रहै छै ने माँ, उहो न रहतौ। अभी दहेज लिए दिए वाला के कानूनी रूप से ओकरा कार्रवाई करे है आ बाप जेल में रे। चलि जेबै माँ। गे तऽ हम पहिले से नहि जानै छलियै। कहता निमन लागै तऽ भाभी के कते मारै छी ये तू। तऽ हम पहिले से किया नहि गेलियै? सब किया नहि गेलियै? छलै तब ने हम मांगै छलियै या। देखी माँ, ऊ तोरे बेटिए जिखा मान के चल, तू ओकरा बेटी जिखा मानबी तब ने ऊ तोरा माँ जिखा मानतो। तू एगो सासो जिखा नहीं व्यवहार करी छी तऽ ऊ तोरा केना मानतो सास कही? ये तऽ की करियै गे, हमरा से तऽ बड भारी गलती भऽ गेलै। आब जे भेली से छोड़। देख माँ, हमरो फाइनल के एग्जाम आबि रहल है, ई रोज रोज के किच किच से ना हमरो पढ़ाई में ना मन लागे। तो तू अब भाभी के नहीं मारबी से कह दी छियौ, आ दहेज तहेज के नाम नहीं ले। आब की करियै गे, गलती भऽ गेलै गे, एते दिमागे नहि एलै हमरा। केना करबै तऽ हमरो तू जाबी दोसर ससुरामे। चुप चुप। कनिया, गलती भऽ गेलै। बार बार तू एकेटा गलती दोहरबैत रहै छै, बेगर सेती के में तू भाभी के मारैत रहै छी। गे हमरा तऽ दिमागे नहि छलै, जेना बुझा छै कि दिमाग में भूसा चुप भाभी कसल चुप। छलै। नहीं कानू। माय, गलती हिनकर नहि छै, गलती तऽ हमर छै। बेटी जने जन्म लै छै तने अभागल भऽ जाइ छै। गलती तऽ हमर यऽ। जहिये पृथ्वीमे एलहुँ तहिये बेटी जातके किस्मतमे आग लागि जाइ छै। आ ई दहेजके प्रताड़ना इत्यादि सब चीज झेलऽ पड़ै छै। गलती हमरा से भेलै, हिनका से नहि। कनिया, गलती भऽ गेलै। माँ सोच, आब एहन संस्कारी पुतौ तोरा दियो लगा खोजला में नहीं मिलतौ। हाँ, से तऽ बड़ नीक अगे छै। बुढ़िया, तोरा 10 लाख रुपया देतक, वो झोटा पकड़ के घिरिया घिरिया के मारतक, को नौकरी करे तू तो बड़ा निमन तू गे। गे की भऽ गेलै हमरा दिमाग के गे? जेना बुझाइत रहे भूसा कसल रहे हमरा दिमाग में। लोक सबके जे देखै छै ने से हमरो लोभ आ गेल रहे गे बौआ। देख माँ, अब जे भेलो से भेलो, आ ई दहेज वाला बात बिल्कुल न लई अगर नहि कह दै नहि छियौ। नहि नहि, आब नहि करबै, आब नहि करबै। बौआ, हम बड खुश छी। कमसँ कम माय बाबूजी पढ़ल लिखल नहि छथिन तऽ हमर कष्ट नहि बुझलखिन, लेकिन अहाँ पढ़ल लिखल छी, हमर तकलीफ तऽ बुझली। हम बहुत खुश छी। भाभी, आब अहाँके माँ किछु नहि कहत। हम ना माँ के समझा दिली, अहाँ टेंशन नहीं लिअ। अहाँ जाओ, घर में जाओ। माँ, तू भाभी के कुछो नहीं कही आब। कुछो नहि कहबै आब, बड भारी गलती भऽ गेलै हमरा से। देख माँ, ई लेन देन, ई जे समाज के जे रीति रिवाज बना के जो छोड़ने ही ने, वास्तव में ई समाज के लेन देन करना ई रीति रिवाज नहीं है, ई बहुत बड़का अपराध है, बुझलिए? हाँ, जानै छी सब हमरा गांव में कथी कहे, ओकरा ओते दहेज मिलल, अहाँके नहि मिलल, ओकरा ओते मिलल। हमर दही बात में दिमाग हमर में बात घुस सुनबे? सकत। देख, एकटा कहावत में है, लालच बुरी भाला। हाँ। जितना सोच बनाबी वही सोच अनुसार मेहनत करी। देख, कमा के खा के अपना हिसाब किताब से रह, जिंदगी बिता। केकरो मान के चल 10 लाख रुपया भाभी के बाबू देबे करते तऽ कते दिन अपना सब 10 लाख हेबी? से तऽ कतऽ? खतम भऽ जाइ छै पैसा तऽ तुरंत। ताहि दुआरे माँ देख, तू दोसर के बेटी के अपना बेटी बना के रखबी तऽ ऊ हमरो काल्हि, हमहूँ छी तोहर बेटी, तऽ हमरो केकरो घर में जेबी तऽ बेटी बना के हाँ गे रखतै। बौआ, हमरा तऽ दिमाग अगर तू दहेज के लऽ कऽ केकरो बेटी के दुख देबी, केकरो जला देबी, तऽ काल्हि तोरो बेटी के दहेज के लऽ कऽ एते दुख देतौ और जला देतौ। हाँ गे बौआ। ताहि दुआरे माँ देख, दहेज लेनाइ रीति रिवाज नहीं, दहेज लेनाइ बहुत बड़का अपराध है पाप। और पाप। जो कानूनी पर प्रावधान में जेबी माँ तऽ जेल में चलि जेबे हमेशा हमेशा के लागी, जिंदगी नर्क भऽ जेतौ। एहन लालच में नहीं पड़। नहि पड़बै आब एहन लालच में। अच्छा चल, हमरा भूख लागल हौ। कॉलेज से पढ़ के एलहुँ ना, बड़ा जोर से भूख लागल। चल खा ले, कनियो के जाइ छै कनि मन भेला। हेतै। कहबै कनिया के खुश होय लागी, बेचारी के बड़ हम गंजन के लिए। कनिया, कनिया, ये मान जानो ये कनिया। माँ के समझ में आखिरकार बात आबि गेलै। पता नहीं आखिरकार ई समाज से ई दहेज कब हटते, घर घर से कब ई प्रथा के अंत होते। दिन हूँ समाज में एक पर एक घटना होइत रहे दहेज के लऽ कऽ, मुदा ई समाज समझे नहीं कि दहेज लेनाइ ई रीति रिवाज नहीं बल्कि बहुत बड़का अपराध छै। लेकिन हम एहि अपराध के हम अपना घर में नहीं होय देब। माँ तऽ समझि गेलै, मुदा अहूँ सब समझि जाउ, दहेज लेनाइ बहुत बड़का पाप है, पापे नहीं बहुत बड़का अपराध छै। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली, और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो, दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ, और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ, आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।